नमस्कार सबगोटाके, हम रीता झा आइ एकटा बेटी बियाहके अरिपन लऽ कऽ आयल छी। कहने छलखिन हेँ किछु गोटा, तऽ एहि दुआरे वेदी परके जे अरिपन होइ छै से हम लऽ कऽ आयल छी। आ एहि अरिपनमे खास जे छै से दसपत्ता बनै छै, के बियाहके बाद जे चुमाओन होइ छनि बर कनिआँके तऽ दसपत्ता बनतै। दसपत्ता सङ्गे से अहिबात पुरहरके अरिपन, आओर ओकर बाद वेदी जे रहै छै, वेदी गाड़ल रहै छै, चारू तरफके अरिपन हेतै। आओर ओहि वेदीमे जे बरके परिछन भऽ कऽ से वेदी घुमायल जाइ छै, ओहो चारिटा जे कुरबार रहै छै, कुरबारके अरिपन सेहो हेतै ओहि वेदिएमे चारू तरफसँ। आओर ओकर बाद अग्नि स्थापनाके छोटे छोटे अरिपन, जतेक जगह नहि रहै छै ओतेक, तऽ छोटे छोटे अरिपन हेतै। अग्नि स्थापनाके कनिटाके अरिपन हेतै। आओर 7टा जे पाथरके छुआयल जाइ छै कनिआँके औँठाके, तऽ ओ अरिपन हेतै। ओकर बाद आसन देल जेतनि वर कनिआँके आओर पण्डितजीके आओर कन्यादान जे करथिन तिनकर, तऽ ई हेतै। आओर एतबा अरिपन होइ छै एहिमे, जेना हमरा बुझल अइ, हमर सबके जेना माँ मौसी या साउसके जे देखल यऽ सएह हम कहि रहल छी। हमरा एतबा बुझल अइ, ई अरिपन एहिमे एतबा होइ छै। आओर चारू तरफ अहाँ घेर दियौ, अगर घेरू तऽ घेर दियौ, नहियो घेरबै तऽ कोनो बात नहि। चारू तरफसँ अहाँ घेर दियौ, जतेक अरिपन बनेलहुँ ओकरा चारू तरफसँ घेर दियौ। आओर ओकर कनिए बाहर, मतलब अङ्गनेमे होइ छलै, होइ छै बियाह, तऽ साइडमे जतऽ जगह सुटेबल छै ओतऽ अथीके ओठङ्गर जे कुटल जाइ छै से अरिपन देल जेतै। तऽ ओहो सिम्पले अरिपन होइ छै। ओठङ्गरके एकटा अरिपन दऽ दियौ, ओठङ्गर कुटै कालके जे समाट उखड़ जे राखल जाइ छै, उखड़ जे राखल जाइ छै से अरिपन। आओर ओहिठाम कतहु कातमे फेर अहाँ ई जे बेटीके सोहाग दियाइ छै, कनिआँके लड़कीके सोहाग जे देल जाइ छै, धोबिन सोहाग दै छै, ओ पालोके अरिपन सेहो होइ छै। तऽ ओ जेना जगह ओहिठाम होइ ओहि हिसाबसँ अहाँ दऽ सकै छियै। ई एतबा अरिपन होइ छै एहिमे। तऽ हम एखन जे छै से सबसँ पहिले जे वेदी तरके अरिपन होइ छै से हम बना रहल छी। एतऽ तऽ रूमेमे बनबै छियै, टाइल्स छै तऽ ओहिपर बनबै छी, अहाँ सबके समझमे आबि जायत। आओर हम बहुत लगातार अरिपन देब तऽ बहुत लम्बा भऽ जायत वीडियो, ताहि दुआरे छोटे छोटे जेना हम दसपत्ता बनेबै तऽ दसपत्ताके हम कनिक देखा देब आओर हम बनबैत जायब। फेर हम ओकर बाद जे जे अरिपन कहलहुँ हेँ से एक एक कऽ कऽ हम अहाँके कनि कनि देखायब, ओकरा सब एडिट कऽ कऽ फेर एक सङ्गे देखा देब, किएकि ओतेक लम्बा बनेबै तऽ बहुत लम्बा भऽ जेतै वीडियो। तऽ एखन हम अरिपन बनबऽ जा रहल छी। आओर अरिपनके लेल तऽ जेना सबगोटा बुझिते छियै जे अरबा चाउरके फुला दै छै 4-5 घण्टा, नीकसँ फूलल रहैके चाही एकदम बढ़िआँ, किएकि फूलल रहै छै तऽ बढ़िआँ पिसाइ छै, बढ़िआँसँ एकदम बढ़िआँसँ पीस। ई 4-5 घण्टा फूलल छै। आओर होइए एहि तरहक पिठारके, देखियौ एहन घोल कऽ लिअ। मेन तऽ बेसी जे छै पैघ से दसपत्ते हेतै, ताहिमे बेसी पिठार ओहीमे लगतै। तकर बाद तऽ फेर छोटे छोटे अरिपन हैत तऽ ओहिमे अपन दऽ दियौ। चारू तरफ बाउंड्री घेर दियौ तऽ सुन्दर लगै छै, तऽ सेहो हम घेर देबै। आओर हैया सिन्दूर, सिन्दूर जरूर लगतै। अरिपन जेनाहि शुरू भेल तऽ सिन्दूर कनि लगा दियौ, फेर अहाँ बनबैत चलि जाउ, ई नियम छै। तऽ एतबा हमरा बुझल अइ तऽ हम आइ दऽ रहल छी अरिपन। आओर ककरो किनको कोनो बात होइन जे ई चीज किछु बुझल होनि नया चीज या एहिसँ बेसी, तऽ हमरा कमेंट कऽ कऽ जरूर बताबै। तऽ हम ई अरिपन दऽ रहल छी, चलै छी अरिपन दिस। आब हैया देखियौ, हम ई दसपत्ता अरिपन सँ सबसँ पहिले शुरू केलहुँ हेँ वेदी तरके अरिपन। आओर ई दसपत्ता अरिपन जहन बियाह भऽ जाइ छनि तहन जे चुमाओन होइ छै बादमे, तऽ ताहि दुआरे चुमाओनमे तऽ दसपत्ते अरिपन होइ छै, तैँ तऽ सबसँ पहिले हम, चूँकि ई पैघ अरिपन होइ छै, तऽ सबसँ पहिले हम दसपत्ता अरिपन दऽ रहल छी। एहिमे देखियौ, सबसँ पहिले हम पैघ एकटा गोल दऽ देलियै, ओकर बाद 9टा छोट छोट देबै। तऽ अपना सबके देखऽके ई छै जे 9टा जे छै ने से बीचमे गैप जे छै से एक रङ्गसँ दियौ। कनि नहि हुए तऽ आङ्गुरसँ अपन चिन्हो कऽ सकै छी 9टा, आओर ओहि बीच बीचमे गैप कनि एक रङ्ग रहल तऽ सुन्दर लागल। तऽ ई 9टा आओर बिचला मिलाकऽ 10टा भऽ गेल, तैँ ई दसपत्ता कहल जाइ छै। आओर चुमाओनमे दसपत्ते अरिपन होइ छै। आब एकरा जाहि ढङ्गसँ जेना सुन्दरसँ सजा दियौ, अरिपनके तऽ सएह छै कि जतेक सुन्दरसँ सजेबै ओकरा आओर आगू बढ़ेबै तऽ आओर सुन्दर लागैत रहै छै, बड्ड सुन्दर लगै छै। अपना सबके एहिठामके अरिपन जे मिथिलाञ्चलके छै से जब पिठारसँ पड़ल आ ओहिपर सिन्दूरके ठोप आ पिठारके ठोपसँ बीच बीचमे दियौ, एतेक सुन्दर लगै छै अरिपन। तऽ ई हम दसपत्ता अरिपन बना रहल छी। जल्दी कनि केलहुँ हँ, फास्ट कऽ देने छियै कनि, लेकिन ओतबो फास्ट नहि छै, अहाँ सबके बुझऽमे आबि जायत एहि तरहसँ। बना लिअ आओर जतेक खाली जगह छै ओहिमे पिठारके ठोप दऽ दियौ। एहि तरहसँ जतेक बढ़ा दियौ आओर आगू बढ़ि सकैए, लेकिन लोकके जगहो कम रहै छै आओर समयोके रहै छै अभाव, किएकि अरिपनमे टाइम लगै छै। तऽ देखियौ एहि तरहसँ ठोप हम देलियै, कतेक सुन्दर लागि रहल छै। एहि तरहसँ से ई 10 पत्ता अरिपन लगभग आब बनिए गेल। बस बस ई बनिए गेल। माटिपर तऽ आओर सुन्दर लगै छै, माटिसँ नीपल जे रहै छै तऽ अरिपन आओर सुन्दर लगै छै। लेकिन आब माटिके तऽ भेटनाइए मुश्किल, गामो घरमे आब ओ सब चीज नहि रहलै, कम सम छै, कतहु कतहु रहै छै कोनो कोनो जगह। आओर सिन्दूर लगा देलियै हम। हँ, आब हम जे छै से अहिबात पुरहरके अरिपन दऽ रहल छी। ओहूमे 2 टा गोल जे अरिपन होइ छै ओकरा जोड़ि दियौ, जोड़ल जरूर जाइ छै। आओर गोल अरिपन दियौ, ओहि बीचमे अहाँ डबल गोल कऽ दियौ या फेर कनिक आओर पुरैनो ओहिमे बीचमे कऽ सकै छियै, जेना मोन हुए, लेकिन 2 टा गोल दऽ कऽ ओकरा जोड़ि जरूर दियौ। ई भऽ गेल अहिबात पुरहरके अरिपन, जेकि चुमाओन जे चुमाओनके जे अरिपन होइ छै 10 पत्ता, ओहिके आगूमे रहै छै, यानि कि ई पूरब तरफ से देल दऽ रहल छियै, पूरब तरफ भेल। आब एकदम पश्चिम अपोजिटमे आबि जाउ, जतऽ बर बैसथिन ओतऽ ई हम देलियै अग्नि स्थापनाके गोलवला। आओर ई जे दऽ रहल छी ई 10 पत्ता आओर अग्नि स्थापनाके बीचमे 7 टा अरिपन हेतै, जे लड़कीके पाथर जे छुआयल जाइ छनि अङ्गूठा लगा कऽ, से विध होइ छै तकर। आओर ई भऽ गेलै बरके आसन, या आसनपर बैसथिन, आगूमे अग्नि स्थापना हेतै आओर होम हेतै, बियाह हेतै। तऽ ई भऽ गेल, ई आसन हम दऽ रहल छी। आसनो अहाँ जाहि तरहसँ चौखरी चौखूट तऽ बनबे करतै, ओहिमे अहाँ जेना डिजाइन अपन आगू दुनू तरफ झालरि लगा दियौ आसनके, जे एकटा सिम्बॉलिक सब चीज छै। बाँकी तऽ बैसै कालमे तऽ आगू पाछू कनि 19-20 भऽ जाइ छै, ओकर कोनो बात नहि छै। ई सब सब सिम्बॉलिक छै कि ओहि अन्दरमे ई सब चीज होइ छै। ई भऽ गेलै कनिआँके आसन। बरक दहिना तरफ से कनिआँ बैसथिन, तऽ 2 टा आसन भेलै बर कनिआँके। सिन्दूर लगा देलियै हम। आब हम कनिआँके दहिना तरफ आओर दिशा चेंज भऽ जेतै। आब एहिमे जे छै से पंडीजी बैसथिन, तऽ ई हुनकर आसन छनि। इहो देखियौ, हम एहिना नॉर्मल छै, ई सब एकदम सिम्पल छै। जेना मोन हुए, ठोप ठोप मोन हुए तऽ ठोप दऽ दियौ, गोल गोल ओहिमे बनबऽके हुए तऽ गोल गोल बना दियौ। जेना बनेबै, दुनू तरफ झालरि कऽ दियौ, जेना आसनमे झालरि रहै छै तेना लगा दियौ। भऽ गेलै, आसनके अरिपन भऽ गेलै। एहिपर पंडीजी बैसथिन। बस सिन्दूर लागि गेलै, आब भऽ गेल। आब ई जे हम दऽ रहल छी से ई वेदी जे गाड़ल रहैए, जे वेदी अपना सब बुझिते छियै, बाँसके ऊपरका जे पुच्छी तरफ रहै छै ओकरे फाड़ि कऽ आ 4 टा कोन बनल रहै छै, ओ माटिमे गाड़ल रहै छै। आ एहिठाम से कुरबारसँ ठेहुन, कुरबारमे ठेहुन छुआयल जाइ छनि लड़काके। परिछनि कऽ कऽ जहन अबै छथिन तऽ विधकरी डोपटा पकड़ने आओर चारू तरफ घुमबै छथिन, तकरे ई अरिपन छै। एकटा कुरबार रहै छै, ओकरा चारू तरफ ठेहुन छुआ छुआ कऽ घुमायल जाइ छै, तकर एकटा ई अरिपन भऽ गेल। आब ई जे हम बना रहल छी से ई भऽ गेल उखड़िके अरिपन, किएकि ओठङ्गर जे कूटल जाइ छै, ओना तऽ ओठङ्गर कनि कातमे रहल, जतऽ बियाह भेल ओतऽ नहि, कनिक आओर कातमे ओहिठाम रहै छै। लेकिन हम चूँकि जे बॉर्डर देलहुँ ओहिके अन्दर बना रहल छी, अहाँ सब बॉर्डरके बाहर जेना छै जगह ओहिमे अपन कऽ सकै छी। ओहिठाम ओतेक जगह नहि रहै छै। ओहूमे गोले अरिपन हम देलियै यऽ उखड़िके हिसाबसँ। ई भऽ गेल बेटीके जे सोहाग दियाइ छनि तऽ पालो पर बैसै छथिन बेटी, तऽ उएह पालोके एकटा सिम्बल टाइपके जे लम्बा जकाँ हम देलियै अरिपन। आ एहिपर ई भऽ गेल पालोके अरिपन। एहिपर बेटीके सोहाग दिएतनि, धोबिन जे सोहाग दै छै से अरिपन इहो बाहरे हेतै। जेना ओठङ्गरवला आओर सोहागवला ई दुनू वेदी तरमे नहि होइ छै, ई कनि कातमे दऽ दियौ। एहिठाम हम एहिमे दऽ देलहुँ हेँ तऽ अहाँसभ ई चीज बुझि जेबै। आब हम घेर रहल छी। घेर देबै तऽ कनि नीक लागै छै, बियाह दानमे एतेक सुन्दर लगैत रहै छै, चारू तरफसँ घेरल अइ। तऽ एहिमे ई भेल कि एतबा जगह छै जे वेदी तरके अरिपन अछि, ई एकटा निश्चित जगह भऽ जाइ छै, घेरल रहै छै तऽ सुन्दर लगै छै। तऽ घेर दियौ तऽ घेर दियौ, नहियो घेरबै तऽ कोनो बात नहि। हम घेर देलहुँ हँ, बॉर्डर बना रहल छी। जेहन बॉर्डर, बहुत तरहसँ बॉर्डर बनै छै, सिम्पलो, ई तऽ एकदम सिम्पल छै, तऽ ई बना सकै छी। बॉर्डरसँ हम चारू तरफ एकरा घेर देलियै। देखियौ, सिन्दूर लगा देलियै। एतबे होइ छै एहिमे। आब ओठङ्गरवला आओर सोहाग लैवला जे छै से एहि घेरलासँ अहाँ कातमे कऽ सकै छियै। ई हम खाली बतबैके दुआरे एहिमे दऽ देलहुँ हेँ। एतबा अरिपन होइ छै। एक गोटा कहने छलखिन हेँ तऽ हमरा काफी दिन भऽ गेल, हम नहि बना पायल छलियै, तऽ आब हमरा बुझायल जे नहि बना दियै, तऽ ई अरिपन हम दऽ रहल छी। आशा करै छी अहाँ सबके नीक लागत आओर बुझऽमे आबि गेल हैत तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ देबै, आओर जे किछु किछु कमी होइ तऽ सेहो जरूर कमेंट बॉक्समे कहब। हमसब एतबे देखने छियै, हम साउसोके देखै छलियनि हेँ, माँओके देखै छलियनि हेँ, अहिना बनबै छलखिन हेँ। तऽ ई अरिपन हम बनेलहुँ हेँ, वेदी तरके अरिपन, बेटीके बियाहके अरिपन छै। आओर बस इएह उम्मीद करै छी अहाँ सबके नीक लागल हैत। ई भऽ गेल 10 पत्ता। एहि बीचमे ओ 7टा जे पाथर छुआबैवला से अरिपन गोलवला, ई 3टा आसन भऽ गेल। बॉर्डरो देखा रहल अछि। ई 3टा आसन भेल। पश्चिम तरफके ई भऽ गेल। आ इएह सीधे ऊपर चलि जाउ तऽ ई पूब दिस, एहि दिस भेलखिन पंडीजी बैसथिन। ई पूरब दिस जा रहल छी ऊपरके तरफ। ई एकटा उखड़ि समाटके भऽ गेल आओर ई